मैथिली कार्यक्रम आशा की ज्योतमे हम अहाँके फेर स्वागत करि रहल छी। मुदा हमर ई विश्वास अछि जे अहाँ सब खूब नीके सुखे होयब। तहन अपन भाइके नमस्कार स्वीकार करू। नमस्कार। एहिसँ पहिने हमरा लोकनि जे अध्ययन कयने छलहुँ हेँ जे इब्राहिम एना कहियो टेंट गाड़ैवला पुरुष छलाह, अर्थात जे कहियो एकठाम स्थिर रहैवला मनुख नहि छलाह। एहि बातक हम ओहि अध्ययनके आखिरी समयमे देखने छलहुँ। आर एहि अध्यायमे हमरा सब देखब जे पिता परमेश्वर हुनका जे पूत देलखिन तकरा ऊपर ओ की करैत छथि, अर्थात हुनका संगे की घटना घटैत छैक। एहि बातक ऊपर हमरा लोकनि आजुक दिन अध्ययन करब। एहिसँ पहिने हमरा लोकनि अध्ययन आरम्भ करी, आउ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी। हे कृपालु परमेश्वर, हे दयालु परमेश्वर, हे महान परमेश्वर प्रभुजी, अहाँ अपन शक्ति, अहाँ अपन ज्ञान, अहाँ अपन प्रेम हमरा सब गोटेके ऊपर दिअ प्रभु, जाहिसँ प्रभु अहाँके वचन समझैमे बुझैमे हमरा लोकनि सफल भऽ सकी। जँ प्रभु हमर श्रोता भाइ बहिनमे से केओ बीमार छथि प्रभु, कोनो तरहक निराशामे छथि प्रभु, तऽ अहाँ हुनक बीमारीसँ, हुनक निराशासँ हुनका अहाँ आजाद कऽ दियौन। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ माँगि रहल छी, आमीन। एहि अध्यायमे हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबलक एकटा आरो महत्वपूर्ण तथ्यक अध्ययन करि रहल छी। एहि अध्यायमे हमरा सब पढ़ब एना कहियो कि पहाड़क ऊंचाई पर हमरा लोकनि देखब जे पिता परमेश्वर कोन तरह इब्राहिमके लऽ गेलनि आ ओतऽ लऽ जयबाके की हुनक प्रयोजन सेहो रहनि। परमेश्वर इब्राहिमके एना कहियो इसहाकक बलि देबाक लेल कहैत छथि। हुनका ई दर्शनमे पिता परमेश्वर कहैत छथिन कि जे अहाँक सबसँ प्रिय पुत अछि अर्थात इसहाक, तकर अहाँ बलिदान करू। मुदा कतऽ करबै, कोना करबै सेहो हुनका दर्शनमे देखा रहल छथिन। अब देखियौ इसहाकक जिंदगीमे एकटा अवसर रहैक, मुदा एहिसँ बेसी अवसर इब्राहिमक जिंदगीमे रहैक कि एतेक पैघ परीक्षामे ओ कोना कऽ पड़ि गेलाह। मुदा एहि तरहक परीक्षा हुनका जिंदगीमे किएक आबि गेलैक? पवित्र पोथीके विद्वान सब कहैत छथि कि हुनका जिंदगीमे एहि तरहक परीक्षा एहि द्वारा आयल रहैक किएक तऽ जखन पिता एना कहियो इसहाक अपन मायके कोखीमे रहैत ओहि कालमे हुनका ओ इनकार कयने छलखिन, अर्थात अपन पत्नीके पहचानैसँ इनकार कयने छलखिन। मुदा आब जे हुए, मुदा एहि द्वारा कतेक लोक कहै छथि हुनका जिंदगीमे एहि तरहक अवसर आयल रहैक। दोसर जे तथ्य थिक ओ थिक जे इब्राहिमक विश्वास पिता परमेश्वरक संग कतेक छल। मुदा इब्राहिम अपन बेटाके बेसी प्रेम करै छथि कि अपन प्रभुसँ बेसी प्रेम करै छथि, ई दोसर तथ्य थिक। किएक तऽ पिता परमेश्वर हुनका एहि अवस्थामे एना कहियो वृद्धावस्थामे पिता बनैके अवसर देलखिन। मुदा देखियौ अवसर देलाके बाद ओ चाहै छथिन कि वएह बेटाके ओ बलिदान करि देक। एकटा बड्ड गंभीर तथ्य थिक, मुदा हुनका जिंदगीमे एहि तरहक अवसर आबि गेलैक। ई एकटा बड्ड सोचयवला बात अछि। मुदा एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि इब्राहिम अपन विश्वासमे बड्ड मजगूत छथि आ पिता परमेश्वरक बात मानैमे ओ एको रत्ती पाछाँ नहि हटै छथि। एको तिल भर ओ पाछाँ नहि हटै छथि। दुनियामे शायद पहिल बेर मनुखक बलिदानक घटना हमरा लोकनि पढ़ि रहल छी, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे पहिल बेर एहि तरहक घटनाक्रमक अध्ययन आयल अछि। मुदा एहिसँ पहिने जँ कतहु आयल हेतैक तऽ हम नहि कहब, मुदा एहि तरहक घटना पवित्र पोथी बाइबिलमे पहिल बेर आबि रहल अछि। आब एकटा बात ई अछि कि परमेश्वर बलिदान चाहैत छथि, मुदा हुनका जीवनमे एहि तरहक अवसर किएक आबि गेलैक? यैह एकटा महान योजना हुनका जीवनमे किएक भऽ गेलनि? एहि तरहक सिद्ध करैमे पिता परमेश्वरक संग ओ कतेक खरा उतरलाह, कतेक नीक उतरलाह, सेहो हमरा लोकनि देख सकैत छी। मनुखक बलि परमेश्वर नहि चाहैत छथि, ई बात सत्यक थिक। मुदा एहिठाम इब्राहिमक ई विश्वासक परीक्षा रहनि, तैँ ओ एहि तरहक परीक्षा हुनका जिंदगीमे आनि देलखिन आ कहलखिन जे अहाँक प्रिय पुत इसहाक अछि, तकर अहाँ बलिदान कऽ दियौक। मुदा कतऽ कऽ देबै, सेहो दर्शनमे हुनका देखा देलखिन आ कहलखिन कि अहाँ ओतऽ जाकऽ हुनक बलिदान करि दियौ। तहन पिता परमेश्वरक बात मानि कऽ ओ आगाँ चलि देलखिन। एहि बातक अध्ययन हमरा लोकनि एहि अध्यायमे करि सकलहुँ हँ। एहि अध्यायके ऊपर हमरा लोकनि देख सकलहुँ हँ कि पिता परमेश्वर ओ कतेक महान बात कहैत छथि। मुदा ईसायाके पोथी आ तकर 53वां अध्यायमे हमरा लोकनि पढ़ि सकलहुँ हँ कि विश्वासक लेल पिता परमेश्वर कतेक लोकक परीक्षा नेने छथिन। मुदा एहिसँ बेसी पैघ परीक्षा हम सोचैत छी कि पुरना नियमक कालमे बहुत कम लोकक लग आयल रहैक, किएक तऽ ई एकटा बड्ड गम्भीर परीक्षा रहैक जे हुनका जिन्दगीमे आयल रहैक। साधु पॉल कहै छथि कि पिता परमेश्वर अहाँसँ प्रेम करै छथि। तहन ओ सेहो कहै छथि कि याकूबक पोथी तकर 2 अध्यायके 21 पदमे बतायल गेल अछि। तहन आउ हमरा लोकनि एहि अध्यायके 1 पदसँ लऽ कऽ 4 पद धरि जँ पढ़ि कऽ अध्ययन करी तऽ नीक रहत। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ खोलि कऽ अहाँ राखू, हमरा लोकनि ओहि 4 पदके देख रहल छी। एहि बातक बाद एना भेलैक जे परमेश्वर इब्राहिमक परीक्षा लेलखिन आर ओ कहलखिन जे हे इब्राहिम, जे अहाँ अपन पुतक लऽ कऽ मोरिया देशक दिस लऽ कऽ जाउ, जाइत ठाम अहाँ हुनका बलिदान करबैक। मुदा देखियौ कि कोन तरहक परीक्षा हुनका जिन्दगीमे आबि गेलैक। ओतऽ एकटा पहाड़ रहैक, ओतऽ ओ देखा देलखिन, पर अहाँ ओतऽ जाकऽ ईसाकके होम बलिके रूपमे चढ़ायब। इब्राहिम खूब भिनसरेमे उठि कऽ अपन गदहा पर काठी बान्हि लेलखिन आर एना कहियो 2 खवासक लऽ कऽ अपना सङ्गे ओतऽ चलि देलखिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे इब्राहिम सरपट बिना किछु सोचनहिए पिता परमेश्वरक आज्ञा मानि कऽ ओतऽ चलनाइ आरम्भ कऽ देलखिन। 22 अध्यायके 1 पदसँ लऽ कऽ 3 पदक अध्ययन बड्ड गम्भीर अछि। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ एहि बातके ओतऽ पढ़ि सकलहुँ हँ आ सेहो बुझि सकलहुँ हँ। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि विश्वासक जिन्दगीके महत्व कतेक अछि। हुनका पूर्ण रूपेण विश्वास भऽ गेल रहनि कि पिता परमेश्वर हुनका स्नेह राखैत छथिन, तेँ ओ पिता परमेश्वरक संग रहैवला मनुख छलाह। साधु पॉल कहैत छथि कि जे केओ अब परमेश्वरक संग छथि ओ प्रभुक छथि। साधु पॉल बजै छथि कि जे इब्राहिमक विश्वास रहे वएह महान विश्वास हमरो सभक जिन्दगीमे रखबाक चाही, किएकि परमेश्वरक आज्ञाक उल्लंघन करैवला एतेक नीक मनुख नहि होइत छथि। जँ अहाँ परमेश्वरक आज्ञाक उल्लंघन करैवला छी तऽ हम अहाँसँ हाथ जोड़ै छी, अहाँसँ विनती करै छी कि हे हमर भाय, एहि तरहक बात नहि करब, हे हमर बहिन, एहि तरहक बात नहि करब, हे हमर लोग, एहि तरहक बात नहि करब। किएक तऽ प्रभु जँ अहाँके आज्ञा दै छथिन तऽ प्रभुके आज्ञाके मानि कऽ ओहि बातक अहाँ अपना जिन्दगीमे लागू करू, ओहि बातक अहाँ अपना जिन्दगीमे मानू, जाहिसँ पिता परमेश्वरक प्रेम देखैमे, समझैमे वा बुझैमे हमरा लोकनि सफल भऽ सकब, जेनाकि आगाँ चलि कऽ इब्राहिम सफल भेल छलाह। हमरा लोकनि देख सकैत छी कि अध्यायक आरम्भमे इब्राहिम परीक्षामे पड़ैत छथि। एना कहियो कोइ परीक्षामे पड़लाक बादो ओ कनिको नहि घबराबै छथि, किएक तऽ ओ जानैत रहथि कि जे पुत हमरा लग अछि इसहाक, ओ परमेश्वरेके देवल अछि आ जँ परमेश्वर माँगै छथिन तऽ हम हुनका जरूर दऽ देबै, किएक तऽ ई पिताके देल पुत्र अछि। जँ ओ कहै छथिन कि हमरा दऽ दिअ तऽ हम हुनका घुरा देबनि, ई तऽ हमर नहि अछि, किएक तऽ प्रभु हमरा देने छथिन तैँ हुनका दऽ रहल छियै। ई बात पढ़लाके बाद हमरो मोन कनिक एम्हर ओम्हर भेल। हम सोचलियै देखियौ इब्राहिमक जिन्दगीमे कतेक महान बात, कतेक पैघ परीक्षा, कतेक कठिन परीक्षा सेहो भऽ गेलैक। होम बलिके लेल लकड़ी हुनका लग रहनि, ओ लऽ कऽ ओतऽ चलि देलखिन, मुदा बलि की रहैक से ओ नहि बतौलखिन। मुदा ओतऽ जाकऽ हुनकासँ इसहाक पुछलखिन कि अहाँके लग तऽ सब किछु अछि, मुदा बलि ककरा चढ़ेबै से तऽ नहि अछि। तहन 4 अध्यायमे ओ की कहै छथि, आ तेसर दिन इब्राहिम आँखि उठा कऽ ओहि स्थानक दूरेसँ देखलखिन। आब देखियौ एहिठाम यात्राके वर्णन कयल गेल छै, किएक तऽ ओहि कालमे एतेक कोनो तेज सवारी नहि रहैक जे अहाँ कनिके कालमे एक ठामसँ दोसर ठाम जा सकलहुँ हँ। मुदा इब्राहिम ओतऽ चलि गेलखिन जतऽ हुनका जायके आज्ञा पिता परमेश्वर देने रहथिन, ओतऽ बढ़ैत गेलखिन। एहिठाम हमरा लोकनि एहि बातक मान सकलहुँ हँ। 6 पदक एहिठाम पढ़ि सकलहुँ हँ, लिखल छै, तकरा बाद इब्राहिम होम बलिक लकड़ी लऽ कऽ अपन पुत इसहाकक ऊपर लादि कऽ आ ओतऽ आगि आर छुरीके अपना हाथमे लऽ कऽ ठाढ़ भऽ गेलखिन। एना कहियो कब हुनक ई समय आबि गेल रहै कि होम बलिके रूपमे अपन पूत इसहाकके चढ़ाबनि। उत्पत्तिक पोथी तकर 22 अध्याय आ तकर 6 पदमे ई बात बतायल गेल छैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि इब्राहिम एकटा एक गोटे कहलखिन कि एहिठाम तऽ इब्राहिम एकटा कठोर पिताके रूपमे उपस्थित भऽ रहल छथि। हम हुनका कहैत छियनि कि बात नहि अछि। पवित्र पोथीके विद्वान सब कहैत छथि कि बात नहि अछि जे इब्राहिम एकटा कठोर पिता रहथि, मुदा ओ एहन पिता छलाह जिनका अपना बेटासँ, अपना बेटीसँ, अपना पत्नीसँ आ अपना देशसँ सबसँ बेसी नेह हुनका पिता परमेश्वरसँ रहनि। एकर मतलब ई नहि रहै कि ओ अपन देशसँ, अपन पूतसँ आ अपन धियापुतासँ प्रेम नहि राखैत रहथि, से बात नहि रहै। मुदा ओ परमेश्वरके बेसी स्थान दैत रहथिन आ अपन लोकके परमेश्वरक बाद स्थान दैत रहथिन। हम सोचै छी अपना मनमे कि हुनक निर्णय बड्ड नीक रहनि, किएक तऽ पिताक स्थान हमरा जिनगीमे बहुत ऊपर रहबाक चाही, तहने हमरा लोकनि हुनकासँ किछु प्राप्त करि सकलहुँ। एहि कारणे इब्राहिमके अपन परमेश्वर आ अपन पूतक ऊपर पूर्ण विश्वास रहनि। तहन ओ बुझि गेलखिन कि हमर पूत जे अछि ओ आज्ञाकारी अछि, हम जे किछु हुनका कहबनि से ओ करताह, ओ नहि बिसरताह। तैँ ओ अपन पूतक ऊपर विश्वास करि कऽ ओतऽ ओ चलि गेलाह। तहन हमरा लोकनि एकटा बात आरो देख सकलहुँ हँ कि हुनक पूतक प्राप्ति 100 बरखक उमिरमे भेल रहनि। एहिके बादो, एहि प्राप्तिके बादो हुनका मोनमे अपना पूतक प्रति एको रत्ती मोह एहिठाम नहि आबै छैक। ओ कहै छथिन कि नहि, जँ पिता परमेश्वर ई आज्ञा देलखिन कहाँ बलि चढ़ा दियौ, हम बलिके रूपमे अपन पूतके, अपन इसहाकके ओ चढ़ाबैके लेल तैयार भऽ गेलखिन। मुदा एहिठाम एकटा बात हमरा लोकनि सीख सकलहुँ हँ कि विश्वासक जिनगीमे एम्हर ओम्हर देखैके जरूरत नहि अछि। जँ एम्हर ओम्हर देखबै तऽ निश्चित रूपेण अहाँ अपन विश्वासमे कमजोर भऽ जायब। जकरा अहाँ पुछबै से अपन अपन तर्क देत। जिनका अहाँ कहबनि कि काज करी कि नहि करी, ओ कहत कि नहि करू, केओ कहत कि करू, मुदा अहाँके मोन एम्हर ओम्हर भऽ जायत। एना कहियो अहाँ अव्यवस्थित मानसिकताके एकटा मनुख बनि जायब। मुदा परमेश्वर नहि चाहै छथिन कि अहाँ अव्यवस्थित अवस्थाके मनुख बनू, किएक तऽ ई देखैमे नीक नहि लागैत अछि, मुदा सुनैमे सेहो नीक नहि लागैत अछि। पिता परमेश्वर जेना कहलखिन तेना इब्राहिम करलखिन आ सरपट ओतऽ चलि गेलखिन। एम्हर ओम्हर ओ नहि देखलखिन, किएक तऽ हुनका अपना पूत पर आ अपन परमेश्वर पर पूर्ण रूपेण विश्वास रहैक। एहि बातक एहि अध्यायमे विस्तार रूपेँ बतायल गेल छैक। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ एहि अध्यायके अध्ययन विशेष रूपे करू, तहने अहाँ एहि सब बातक बुझि सकलहुँ। आब इब्राहिम एना कहियो बलि चढ़ेबाक लेल तैयार रहथि, मुदा हुनका ई बात एखनो नहि बुझाबैत रहनि जे पिता परमेश्वर किएक एहिठाम एहि तरहक आज्ञा हुनका देलखिन। किएक तऽ 8 पदमे ओ अपन पूत इसहाकक समझा रहल छथि जे परमेश्वर स्वयं होम बलि चढ़ेबाक सामान देथिन, अर्थात मेमना देथिन। 8 पदमे लिखल छैक, इब्राहिम कहलनि, हे पुत, परमेश्वर स्वयं होम बलि भेड़क इंतजाम करताह। एहिठाम एहि तरहक बात ओ कहै छथिन, तेकर मतलब इएह भेलै कि इब्राहिमके एहि बातक ऊपर पूर्ण विश्वास रहनि कि पिता परमेश्वर हुनक पुतके बलि नहि लेथिन, मुदा बलिके स्थान पर कोनो दोसर वस्तुके इंतजाम कऽ देथिन। जँ हमरा लोकनि 22 अध्यायके 8 पदक देखबै तऽ एहि बातक स्पष्टीकरण होइत अछि। मुदा ई बात तऽ जरूर मानैके पड़त कि इब्राहिमक विश्वास कतेक मजबूत रहैक जे पिता परमेश्वर कहलखिन से ओ कऽ देलखिन। 9 पदमे लिखल छै, तहन ओ दोनो सङ्गे सङ्गे आगाँ बढ़लनि आ ओहि स्थान जतऽ हुनका जयबाक रहनि ओतऽ चलि गेलखिन। स्थानक पिता परमेश्वर हुनका देखौने रहथिन, अर्थात जाय स्थानक हुनका पिता परमेश्वर देखौने रहथिन ओतऽ ओ बढ़ि रहल छथि, अर्थात ओतऽ ओ पहुँचऽ पर छथि। मुदा आगूक 10 पदमे हमरा लोकनि देख सकलहुँ हँ जे इब्राहिम अपन पुतक दिस हाथ बढ़ौलखिन जे हुनक बलि कऽ दियैक। तहन लागले ईश्वरक दूत स्वर हुनका लग सुनाई पड़लनि, कहलखिन कि हे इब्राहिम, अहाँ एहन काज नहि करब, अहाँ अपन पुतक दिस हाथ नहि बढ़ाबियौक। देखियौ, एहि कारणे पिता परमेश्वर अहाँक परीक्षा लैत रहथि जे अहाँ हुनका भयके कतेक मानै छियै वा नहि मानै छी। एहिठाम हम कहब कि इब्राहिम अपन परीक्षामे पूर्ण रूपेण सफल भऽ गेल छथि। हुनका एको रत्ती एना कहियो परीक्षामे असफलता नहि भेटलनि। अहाँके जिनगीमे तरह तरहके परीक्षा आयत। भऽ सकैए अहाँ कहियो बीमार रहब, भऽ सकैए अहाँ कहियो गरीबीमे रहब, भऽ सकैए कहियो अहाँ तरह तरहक परेशानीमे रहब। एहिके बादो जँ अहाँ पिता परमेश्वरक संगतमे रहब, हुनक संगतिया बनि कऽ चलब, तऽ निश्चित रूपेण पिता परमेश्वरक जे नेह अछि ओ अहीँके लेल अछि, एहिमे सन्देह नहि थिक। मुदा एना कहियो पिता परमेश्वर जेना सोनार सब सोनाके खूब गला गला कऽ कठोर कऽ दै छथि, अर्थात शुद्ध कऽ दै छथिन, तैँ पिता परमेश्वर हमरा सभक जिनगीमे तरह तरहक तकलीफ आनि कऽ हमरा सबके शुद्ध करै छथिन कि हमरा सब हुनक डरमे, हुनक भक्तिमे, हुनक भयमे चलैवला मनुख थिकहुँ वा नहि। मुदा जँ एहि तरहक बात अहाँ मानैवला छी तऽ निश्चय बुझू कि पिता परमेश्वरक प्रेम अहीँके लेल अछि आ अहाँ पिता परमेश्वरक संग आगाँ बढ़ि सकलहुँ। जे पाछाँ झाड़ीके लग रहैक ओतऽ ओ तहन हुनका बजा कऽ कहलखिन, एना कहियो कि अनलखिन और अपना पूत इसाकक जगह पर होम बलि चढ़ा देलखिन। अर्थात एहि महापरीक्षामे इब्राहिम सफल भेलाह। किएक हम ई परीक्षाके महापरीक्षा कहलियै? कोनो पिताके लेल ई जरूर महापरीक्षाके काल अछि। केतबो अहाँ खराब पिता छी, अहाँ गामो पर देखने होबै, घरोमे देखने होबै, केतबो अहाँ खराब पिता छी, मुदा जँ केओ कहत कि अपन पूतके अहाँ बलिदान चढ़ा दियौ, कहियो अहाँ तैयार नहि होबै, किएक तऽ कहियो नहि भऽ सकैत अछि। मुदा इब्राहिम तैयार भऽ गेलाह आ पिता परमेश्वरक प्रेमसँ सेहो ओहि बातके देखा देलखिन। एहिठाम एकटा बात बड स्पष्ट होइत अछि कि पिता परमेश्वरक भक्ति, हुनक प्रेम, हुनक दया, हुनक करुणा आ हुनक दयालुतासँ ओ कहियो अलग रहैवला मनुख नहि छलाह। एहि बातक अहाँ 14 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। अर्थात इब्राहिम अपन परीक्षामे सफल भेलाह आ प्रभुके नजरीमे इब्राहिमक इज्जत आर बेसी बढ़ि गेलनि। तैँ जँ अहूँ परीक्षामे सफल रहब तऽ निश्चित रूपेण प्रभुक दृष्टिमे अहाँ बढ़ि जायब। जेना हमरा लोकनि देखै छी विद्यालयमे जे परीक्षामे विद्यार्थी नीकसँ पास करैत छथि तऽ मास्टरक दृष्टिमे वा माय बाबूक दृष्टिमे ओ आगाँ बढ़ै छथि, अर्थात ऊँच भऽ जाइ छथि। एहि तरह जँ हमरा लोकनि पिता परमेश्वरक दृष्टिमे नीक रहब तऽ निश्चित रूपेण हमरो लोकनि पिता परमेश्वरक ऊपर भऽ जायब, एना कहियो हुनका दृष्टिमे ऊपर भऽ जायब। हमर कहैके अर्थ इएह अछि, ई नहि कि हमरा लोकनि पिता परमेश्वरसँ ऊपर भऽ सकैत छी। एहिठाम विद्वान कहैत छथि कि पिता परमेश्वरक नजरीमे हमरा लोकनि ऊपर भऽ सकलहुँ हँ। एकटा पवित्र पोथीके विद्वान कहैत छथिन कि जेना इब्राहिम अपन परीक्षामे सफल भेलाह, हमरो सब गोटेके कोशिश करबाक चाही कि हमरो लोकनि अपना परीक्षामे सफल भऽ जाइ। जँ अहाँ सफल रहब तऽ प्रभुके प्रेममे, प्रभुके दयामे, प्रभुके करुणामे, हुनक कृपामे बनल रहब। प्रभुक कृपामे बनल रहनाइ कतेक महान कथा अछि। देखियौ, जँ अहाँ प्रभुसँ सम्मान पायब तऽ कतेक नीक बात अछि। कहियो कहियो जँ अहाँ गामक कोनो बुजुर्गसँ, जँ कोनो वृद्धसँ, जँ केओ पढ़ल लिखल लोकसँ सम्मान प्राप्त करैत छी तऽ सबके कहै छी कि देखियौ आइ हम बड्ड सम्मानित भेलहुँ हँ, किएक तऽ अमुक व्यक्ति हमरा सम्मानित कयलथि। मुदा जहन प्रभु अहाँके सम्मानित करताह तहन बुझियौ अहाँके जिनगीके लेल ओ कतेक नीक क्षण होइत, कतेक महान क्षण होइत। कनिक ध्यान दऽ कऽ सुनियौ, कनि एहि बातक ऊपर ध्यान करियौ, स्मरण करियौ, मनन करियौ कि प्रभु अहाँसँ की चाहैत छथि। प्रभु यीशु मसीह कहलखिन कि आब जे केओ हमरा डोरी पर अछि हुनका हम कहियो नहि भगेबनि। मुदा परमेश्वर भगाबैवला नहि, मुदा प्रेम करैवला परमेश्वर छथि। फेर परमेश्वरक दूत दोसर बेर स्वर्गसँ इब्राहिमक सोर पारि कऽ कहलखिन, एक 22 अध्यायके 15 पदमे बतायल गेल छै। परमेश्वरक की वाणी अछि जे हम स्वयं ई शपथ खा रहल छी, जेना हम अहाँके एकलौता बेटाके नहि छोड़लहुँ हँ, वरन् हुनको हम अहाँके लेल दऽ देलहुँ हँ। एहिठाम हमरा लोकनि बाजि सकलहुँ हँ कि प्रभु यीशु मसीहके आगमनके एहिठाम एकटा दर्शन भऽ रहल अछि। किएक तऽ पवित्र पोथीमे लिखल गेल छै कि ओ मनुख जातिके लेल अपन एकलौतो पूतके नहि छोड़लखिन, हुनको एहिठाम पठा देलखिन। आ एकलौता पूत एहन भेलाह जे ओ मनुख जातिके लेल अपन प्राण सूली पर चढ़ि कऽ दऽ देलखिन। तहन ई बातक दर्शन इब्राहिमक एहिठाम एना कहियो हुनक इसहाकक बलिदानसँ भऽ रहल अछि। पवित्र पोथीक विद्वान कहै छथिन कि एहिठाम ई एकटा दर्शन अछि कि प्रभु यीशु मसीह अबैया छथि, आबैवला छथि, ई बातक दर्शन भऽ रहल अछि। जँ अहाँ इतिहासक विद्यार्थी छी वा इतिहासमे रुचि राखैत छी तऽ हम अहाँसँ बता दै छी ई घटनाक्रम जे भऽ रहल अछि नवा नियमसँ पहिने अर्थात प्रभु यीशु मसीहक जन्म लेलासँ लगभग 1500 बरख, केओ केओ विद्वान कहै छथि 2000 बरख पहिने ई घटना भेल रहै। केओ केओ विद्वान कहै छथि कि लगभग 6000 बरख पहिने ई घटना भेल रहै। मुदा कालमे कनि एम्हर ओम्हर अछि, अलग अलग विद्वानक अलग अलग मत अछि, मुदा ई सत्यक गाथा अछि। सब केओ मानैत छथि कि इब्राहिम अपन बेटाके बलिदान देबाक लेल ओतऽ लऽ गेल छलखिन जतऽ पिता परमेश्वर हुनका कहने छलखिन कि चलू अहाँ अपन बेटाके बलिदान करू, मुदा ओ तैयार भऽ गेलाह। ई बात अहूँ कर सकलहुँ हँ, अहूँ देख सकलहुँ हँ। अब तऽ हम कहब कि इब्राहिमक विश्वास जेना रहै ओही तरहक विश्वास जँ अहूँके अछि तऽ अहूँ पिता परमेश्वरक नेहमे आगाँ बढ़ि सकलहुँ हँ। तहन जेना इब्राहिमक आशीष मिललनि एना कहियो जेना हुनका जिनगीमे आशीष भेटलनि ओ आशीषित भेलाह आ परमेश्वरक दृष्टिमे ऊँच भऽ गेलाह। अहूँ प्रभुक दृष्टिमे ऊँच बनि सकलहुँ हँ। प्रभु यीशु मसीह कहलखिन कि अब जे केओ हमरा लग अछि ओ हमर अछि। अर्थात जँ अहाँ प्रभु यीशु मसीहसँ प्रेम करनाइ आरम्भ कऽ देने छियै तऽ बुझियौ अहाँके उद्धार भऽ गेल। मुदा अहाँ हृदयसँ स्वीकार करू प्रभु यीशु मसीहके आ जे कोनो पाप अहाँ करने छी तकर अहाँ अंगीकार करू आ तकरा अहाँ छोड़ि दियौ। कहियो प्रभु आब हम पाप नहि करब, जे कयने छलहुँ हँ से कयने छलहुँ हँ। आखिरी एहि पदमे हमरा लोकनि देख सकलहुँ हँ जे प्रभु परमेश्वर इब्राहिमसँ कहलखिन हम अहाँसँ प्रसन्न भेलहुँ हँ। ई बात स्वर्गदूतक माध्यमसँ पिता परमेश्वर इब्राहिमके आबि कऽ बता देलखिन। मुदा ई बातक प्रभु परमेश्वर अहूँके बता देथिन, एहिमे संदेह नहि अछि। अब तऽ हम अहाँसँ कहब कि आजुक अध्ययनक जे हमर मुख्य बिन्दु छल, जे मुख्य आधार छल, इब्राहिमक विश्वास आ हमर विश्वास, प्रभुक संग रहनाइ आ हुनकासँ अलग भेनाइ, ई सबमे की अन्तर होइत अछि, एहि सबमे अन्तरसँ जँ हमरा लोकनि रहब तऽ हमरा सबके की फायदा होइत सेहो हमरा लोकनि बुझि सकलहुँ। तहन इब्राहिमक वंश किएक तऽ सम्पूर्ण संसारमे परमेश्वर कहने छलखिन जे बढ़ा देब, तैँ एहि बातक ऊपर अब हम देखै छी इब्राहिमके विश्वास भऽ गेलैक। अब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। दोसर दिन फेर अहाँसँ भेँट होइत। प्रभु यीशु मसीहक प्रेम, हुनक दया आ करुणा सदिखन अहाँके जिनगीमे बनल रहैक। आमीन।